हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब बथुआ दालि। ओहिके लेल हम बथुआके बढ़िआँसँ चुनि बीछि लेलहुँ, कियाकि एहिमे जङ्गल झाड़ रहै छै, तऽ एकरा हम नीकसँ बीछि चुनिके जते जङ्गल झाड़ छलै सबके नीकसँ हम बीछि चुनिके हम फेर हटा देलहुँ। आब एकरा हम बढ़िआँसँ धो लेलहुँ। देखियौ कते सुन्दर हमर बथुआ छै, एकदम छोट छोट कनि कनि टाके बथुआ छै। सबके हम बढ़िआँसँ धो लेलहुँ, कियाकि मिट्टी लागल रहै छै तऽ ओ कचकच करत। ओहिके चलते 2-3 पानिसँ नीक जकाँ धो लेब। एम्हर हम बनबैके लेल प्लेटमे हम चना दालि लेलहुँ। चना दालिओके हम धोके रखने छलहुँ, एम्हर बथुओके हम धोके रखलहुँ। आब एते हमर बथुआ छलै, 1 प्लेट हम दालि लेलहुँ। एम्हर कूकरमे हम पानि गरम होइ लए पहिले चढ़ा देने छलहुँ। ओहिमे हल्दी नमक हम सेहो दऽ देब, स्वाद अनुसार नमक हल्दी, आओर बेसी कोनो मसाला नहि दैके छै। सीधे हल्दी नमक दऽ कऽ ओहिमे दालि पहिले दालि दऽ दियौ, ओहिके बाद जे बथुआ धोके रखने छै ओ बथुआ दऽ देबै। आओर कोनो चीज दैके एहिमे कोनो जरूरत नहि रहै छै। अगर इच्छा है तऽ टमाटर सब दऽ सकै छियै, मगर ओहनका कोनो जरूरत नहि छै जे ओ चीज चाहबे करी। एहिमे आओर किछु नहि, अदरक आओर टमाटर देबऽके लेल चाहबै तऽ दऽ सकै छी, मगर नहि। आब एम्हर हम सीटी हम कूकर बन्द कऽ देलहुँ। आब ओहिमे 4 से 5 सीटी हमरा लागत, हमर लागि गेल। आब हम बन्द कऽ देब। देखियौ जे हमर कते सुन्दर दालि बनिके तैयार भऽ गेल। कते से कते एक लगै छै जे दालिओ सब हमर बढ़िआँसँ गलि गेल आओर सागो सब गलि गेल। देखियौ जे कते सुन्दर हम हाथसँ दाबिके देखलहुँ, हमर एकदम दालि दबा गेल छै, मतलब जे बढ़िआँसँ हमर सिद्ध भऽ गेल। आब जे दालि मिलबैवला रही होइ छै ओहिसँ हम खूब बढ़िआँसँ हम मिला देब। अहाँ सब हमर प्रोफाइलपर जायब, प्रोफाइल चेक करब। वीडियो नीक लागैत है तऽ लाइक शेयर कमेंट करब, आओर जे आदमी हमर चैनलपर आबिए गेल छी ओ चैनलके सब्सक्राइबो कऽ लेब। एम्हर हम दालिके मिला लेलहुँ। ई देखियौ ई की छै, एकर नाम अहाँ सब जरूर बतायब। ई जे चावल जे बनबै छियै, चावलके जे माँड़ पसबै छियै, ओ चीज हम आइ देब, माँड़ देब, कियाकि बथुआके दालिमे ओ जरूर चाही जे माँड़ देबै तऽ एहिसँ देलासँ आओर बहुत सुन्दर स्वदगर बनै छै। ई तऽ गाँव घरमे ई चीज पड़बे करै छै। हमसब गाँवके स्टाइलसँ बनबै छियै तऽ गाँव सबमे माँड़ जरूर दै छियै, जे आओर ओहिसँ गाढ़ा हैत आओर स्वादो बहुत ज्यादा ओहिसँ अबै छै। आब हमर दालि बहुत बढ़िआँसँ हमर मिल गेल। देखियौ जे कतने एकदम मोटे छै ने एकदम पतले छै, जेहन दालि खाइवला होइ छै ओहन। ई रोटी चावल किछु साथे खा सकै छियै। एम्हर हम तड़का लगबै लए सरिसो तेल देलहुँ, आओर कनिके हम पीला सरिसो जे होइ छै गोट ओ देलहुँ, आओर 4-5 कली हम लहसुन सेहो देलहुँ। लहसुन तऽ जरूर देब, आओर जे आदमी लहसुन नहि खाइ छी ओ बगैर लहसुनोके दऽ सकै छियै। एम्हर हम सूखल मिरचाइ नहि दऽ कऽ हम हरियर मिरचाइ देलहुँ, 3-4 टा हम हरियर मिरचाइ देलहुँ। आब हमर लहसुन हरियर मिरचाइ जरि जायत तऽ 1-2 हम प्याज काटिके रखने छलहुँ, ओ प्याजो हम दऽ देब। बथुआके साग किनका सबके पसन्द अछि आ किनका सबके मुँहमे पानि आयल देखिकऽ ओ जरूर बतायब। आओर इम्हर देखियौ, इम्हर हम 1-2 चम्मच हम जमाइन देलहुँ हेँ। ई तऽ जरूर देबै, एकरा बिना तऽ साग अधूरा रहै छै। ई जरूर देबाके चाही, ई देलासँ आओर ज्यादा टेस्ट स्वाद आबै छै। ई कोनो साग बनेबै तऽ ई अजमाइन जमाइन जरूर देब। इम्हर हमर तड़का जरि गेल। आब हम दालिमे सबके हम पलटि देब। देखियौ आब हम पलटिके कनि हम ढकि देब जे ओकर भाप बाहर नहि आबै। आ किनका सबके बथुआ पसन्द आयल आ किनका सबके नहि पसन्द है ओ जरूर बतायब। आओर ई बथुआके साग खाइ लए सब आदमीके ठण्डीके इन्तजार रहै छनि, कियाकि आओर साग सब 12 मास भेट जायत, मगर बथुआ एहन चीज छै जे ठण्डिएमे मिलै छै। मगर ई गाँव सबमे तऽ बेसी भेटै छै, मगर बाहरो सबमे आब सब जगह भेटै छै। मार्केटमे एहन नहि छै जे कोनो जगह नहि भेटै छै। आ के सब खरीदके खेलहुँ बथुआ ई सीजनमे ओ जरूर बतायब। इम्हर देखियौ हम दालि चावल आओर साग, इम्हर आलू नवका आलूके चोखा चटनी सब परसि लेलहुँ, आओर छतपर धूपमे चलि रौदमे चलि जाउ खाइके।